जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब ठीक है, हमहूँ ठीक छी। तऽ हम निकी पाठक अहाँके स्वागत करै छी अपन नवका वीडियोमे। तऽ देखियौ भोरे भोरे हम उठि गेलहुँ। ई वीडियो अछि कोलका, जेनाकि काल्हि छलै हमर मैरेज एनिवर्सरी। तऽ चलू अहाँ सबके देखबै छी जे हम अपन मैरेज एनिवर्सरी केना मनबै छी। बेसी किछु खास तऽ नहि करै छी, मुदा अपन परिवार सब संगे जरूर ई खुशीके बँटै छी। तऽ एतऽ देखियौ भोरे भोरे उठि कऽ हम मुँहमे लगा लेलहुँ हिमालयके पील ऑफ मास्क। एतऽ हमर बौआ हमर डराइ छलै, कहै छलै की लगा लेली मम्मी मुँहमे? तऽ वएह कहलियै कि हू भूत छियै। आओर ई ने पील ऑफ मास्क बहुत नीक होइ छै। देखियौ पन्नीके तरह ने ई पूरे मुँहसँ निकलि जायत। आओर धोइमे आन मास्क लगेबै ने तऽ ओकरा धोइत धोइत पानि पानि लऽ लऽ कऽ बहुत दिक्कत होइ छै। ओहि दुआरे ने हम इएह वला मास्क लगेलहुँ जे ई लगाओल यऽ इंस्टेंट निकलियो जायत आओर मुँहमे ग्लो बहुत नीक आयत। देख सकै छियै, मतलब एक बेर लगेलासँ देखियौ कते फेस पर हमर, आओर क्रीम लगेलहुँ हँ तऽ कतेक सुन्दर लागि रहल अछि फेस हमरा अपना आपके। अहाँ सब बतायब केहन लगै छै। आओर एतऽ देखियौ हम तैयार भऽ गेलहुँ। ओना हम केश कुजल नहि राखब, ई केशके बान्हब, कियाकि हमरा ने केश कुजल बेसी नहि नीक लगैत रहैए। तऽ ओहि दुआरे एतऽ हम केश तेश बान्हि लेलहुँ। आओर चूड़ी देखियौ, तऽ हमर चूड़ी केहन लगैए सेहो जरूर बतायब। चूड़ी नहि छी, लहठी छी। तऽ ई लहठी हम गामसँ अनने छलहुँ हँ, तऽ उएह लहठी पहिरलहुँ हँ। आओर एतऽ देखियौ कान मुका। तऽ हम अपन सजि धजि कऽ तैयार छलहुँ हँ। आओर कियाकि भोरे भोर हमरा मतलब तैयार हेबऽ पड़ल, कियाकि हुनका छलनि हँ ड्यूटी, तऽ ओ नहा सुना कऽ तैयार छलथि। तऽ कहलथि चलू ई पासवला मन्दिरेमे भऽ अबै छी, कियाकि कतहु घुमै फिरै लए तऽ जा नहि सकब, कियाकि बच्चा सबके छलै स्कूल। आओर एतऽ हमर बौआ देख सकै छियै, बौआ ने बिल्कुल जाइके मूडमे नहि छलै स्कूल, लेकिन ओकर परीक्षा छलै तऽ ओकरा जेनाइ जरूरी छलै। तऽ ओहि दुआरे कहलखिन चलू पासेवला मन्दिरमे भऽ अबै छी। तऽ वएह दुआरे हम एतऽ तैयार तैयार भऽ गेलहुँ। तऽ केहन लागि रहल छै तैयार भेलाके बाद से जरूर बतायब अहाँ सब। एतऽ देखियौ हमसब पहुँच गेलहुँ ई मन्दिर, भोला बाबाके पूजा केलहुँ। एकर बाद घर एलहुँ, घरोमे लड्डू गोपाल छथि तऽ हुनको पूजा पाठ कऽ लेलहुँ। आओर बाजि गेल छलै 9, तऽ ई बहुत हड़बड़ाइ छलै, जल्दी हमरा जाइके अछि ड्यूटी, हमरा जाइके अछि ड्यूटी। आओर छुट्टी कऽ नहि सकै छलथि। यदि कऽ सकतथि तऽ छुट्टी जरूर करितथि, मुदा नहि कऽ सकै छलथि, ताहि दुआरे नहि केलथि। आओर एतऽ देखियौ हम भगवानके मतलब मैरेज डे के जे शुरुआत हमसब करै छी वएह पूजा पाठसँ केलहुँ। यदि हुनका छुट्टी रहै छनि तऽ घुमै फिरै लए कतहु चलि गेलहुँ, यदि नहि रहल तऽ घरेमे अपन। तऽ ओ चलि गेलथि, हुनका देख सकै छियै लड्डू खुआ रहल छै। ओ खुआबैके हमरा चक्करमे बिल्कुल नहि छलथि। आओर ओ चलि गेलथि तऽ ड्यूटी ड्यूटी जा रहल छथि, तऽ हम कहलियै कनिक वीडियो तऽ जरूर बना लै छी। तऽ देख सकै छियै, तऽ ओ बिल्कुल बाय बाय कहै छलखिन, देख लियौ टाइम, देख लियौ कते टाइम भऽ गेलै, हमरा जाइके अछि। आओर ओ चलि गेलथि ड्यूटी। एकर बाद हमहूँ अपन रिलैक्स भऽ गेलहुँ। एकर बाद भऽ गेल साँझ। तऽ साँझमे देखियौ सबटा जाकऽ तरकारी खरीद कऽ अनलहुँ। आओर कतेक सारा मतलब सब चीज हमसब ने भेजेमे ज्यादा बिलीव रखै छियै, भेजे पार्टी सार्टीमे भेजे हमरा सबके नीक लगैए, तऽ ओहि दुआरे तऽ एतऽ भेजके तैयारी भऽ गेल छलै। आओर एकर बाद देखियौ ई ड्यूटीसँ आबि गेलखिन, तऽ ड्यूटीसँ ने हमरा लऽ कऽ एहिबेर बहुत मतलब खास बात छलै जे एहिबेर ने हमरा लग गजरा लऽ कऽ एलखिन। ओनाहियो हमरा गजरा बहुत पसन्द अछि, मतलब नॉर्मलो नकलियोवला गजरा हम लगबै छी, लेकिन असलीवला गजरा तऽ हमरा आओर पसन्द अछि, कियाकि ओहिमे सँ खुशबू बहुत नीक अबैत रहै छै। जिनका बुझल छलनि ताहि दुआरे हमरा लग गजरा, फूल, चॉकलेट सब किछु लऽ कऽ एलथि। तऽ देखियौ हम साड़ी देखा रहल छी। तऽ हम ई साड़ी अहाँ सबके बता दी जे हम ऑनलाइन लेने छी। यदि अहूँ सबके चाही तऽ कमेंट्समे लिंक जरूर लिखब, तऽ हम एकर लिंक दऽ देब। बहुत नीक साड़ी अछि। आओर एतऽ हम अपन बौआ संगे डांसो केलहुँ। हमर बौआ ने बहुत नीक, मतलब बहुत खुशी ओकरा, ओहो तैयार भेलै, स्वेटर त्वेटर खोलि लेलकै। अहाँ सब देख सकै छियै ठण्ड अछि कनिक दिल्लीमे। आओर एतऽ देखियौ बच्चा पार्टी, बच्चा पार्टी सब सब आबि गेल छलखिन हँ। बाजि गेल छलै 9 बाजि गेल छलै। आओर एतऽ इहो तैयार भऽ गेल छलै। तऽ आओर सब बच्चा पार्टी सब एतऽ कनि मनि डांस जरूर भेलै, डांस तांस भेलै घरमे। इएह सब हमसब एनाहिये खुशी मनबै छी अपन। सब परिवार आयल, परिवारेके लोक छथि, मतलब अलगसँ केओ किनको केओ नहि छलथि, बस परिवारक ई सब सब बच्चा सबके तऽ सब चिन्हते हेबै, तऽ वएह सब आयल छलथि। आओर एतऽ देखियौ हम सबके